हो बौआ। आइ कतऽ जबाब चोली कऽ ले ले? आ जाइके छै बड़का डाका दै ले। डाका डाली ले? हो। छेन फोलबा? तऽ आओर की, छोट मोट चोरी कयल जाइ छै कि बड़का कयल जाइ छै? अयो दादा। हँ। ई चोली केनाइ तू केना छिकल हा? खानदानिये से चलै छै चोरी धंधा। अयो अपना खानदाने में चोरी कऽ लै छै सब? हँ। अयो के सब चोरी केलकै? की कहियो बौआ, पुरदादे से चोरी केनाइ हमरा सिखेलकै। हँ, कुल बचे छै तोहर खानदान चोरी कऽ? हँ, पहिले हमरा बाबू के सिखेलकै आ तकर बाद हमरा सिखेलको आ तकर बाद तोरा बाबू के सिखेलको। ओ अयो दादा। हँ। हमर बाबू केना मारल गेलै हो? कदीमा काटला गेल छलै जे चार पर चोला के। हँ। हँ। तऽ उहे में पकड़ा गेल छै। ओ छे बात है। हँ, हम कन्हु तोरे कहलिए दादा हो छी। कहलिए आमे तोड़ ला ना। एहिमे की आम तोड़बै? चल ने आगे देखै छियै। ओ आगे देखै छियै? हँ। किया आम नहि तोड़बाक छै? आम से नीक होइ छै सीन कटबै घरमे। हँ। तब बेसी हाथ लगतौ। छै बात कला, छै बात कला। लोक सब पेटी बक्सा छमे हँ। गहना जेबल सब चला के लाखै है। तें ने। तऽ गहने जेबल चलबाक न? हँ हँ हँ। ठीक है दादा। एगो बौआ कहियो बात। हँ। जेना सिखेलियौ हन हँ। तेनाहिते तू करिहें। ओ जेना जेना छिकेलक तेना तेना करबै ने? हँ, जेना मारतौ ने हँ। तऽ अंठा के पड़ि रहिहें। गुप्ती मारि देबै? हँ। आए हो दादा, तऽ चोटो लगतै ने हमरा हो? ई तऽ बुझतै मरि गेलै। मारि बर्दाश्त कऽ लेबै? औ भाय, तू 50 डंटा नहि बर्दाश्त कऽ सकै छी, हम तऽ बुझे 200 डंटा लगलै तब बर्दाश्त कऽ के एक एक मरि गेलै तना भऽ गेलै। ओ मतलब 2 6 डंटा तोरा मारि बैठल हँ? हँ। आलिए तुलि बहिन। ठीक है दादा, ओरिया के घर सब चलि एबै। अखन कोइ नहि छौ, आराम से छौ। दादा हो। हो बौआ। ई मौगी तऽ पहाड़े में छुतल है हो। नींद पड़ल छौ। हमरा बुझाइया गर्मी के चलते ई बहल में छुतल ह। आइ बहल में बुझैया हवा बहैत हेतै, गल तऽ छुनाटे हेतौ। से तऽ सहिए कहै छी। दादा। हँ। तू ओतऽ हुलुक बुलुक मारैत रहिया, देखैत रहिया मौगी उठै नहि। हम देखै छियौ। हम घर में देखै छियौ, सामान सब हेतै तब चला के लऽ के आबै छियौ। सही, हम सीटी मारबौ तऽ तू बीत जइहे। ठीक है। बढ़िया से बोलते हाथ लागि जेतै। नींद पड़ि। अच्छा अच्छा। साइकिल चलो चल जाओ। हाथ लागलै छलै। चल ने। चला। इएह से लगला कतऽ लगला? ताबे कतौ किछिए मे राखने। छै बात, कतौ व्यवस्था कऽ दै के एकला ठेकाना लगा दै। तब नहि उम्हर से अनबै फेर आ फेर लोकके पार भऽ जाय। ठीक छै, ठीक छै, चला, पहिले एकरा ठेकाना लगा दै। चल ने तो। चला। होते बा, होते बा गे, मर सरेलो घर में मर सरेलो। कहलिए जाइ छी, कतबो गर्मी है लेकिन पंखा के सहारा लऽ कऽ सुति रहब, सुति रहब, लेकिन पता नहीं लाइनो वाला बाजार खसुआ टुनकी वाला सबके की दिक्कत छै, लाइनो काटि दै छै। एना में लोग कतऽ जेतै, कतऽ जाकऽ रहतै? आँय, लोक तऽ गर्मिए से मरतै, अलवला जेतै। आ बिजली बिल मांगै ला पहिले चलि अबही आ लाइन दैना में बीमारी धोली, पूरा देह हमरा घमौरी तमौरी भऽ गेल। गे दैया गे, जे केना के सुतियै, केना के सुतू? हाथ से पंखा डोलबैत डोलबैत हमरा हाथ दुखाए लगैत रहैया। एक तऽ कते जिद केलियै तब जाके मनसा हमरा एगो पंखा हमरा खरीद देलक। कहलकै ले मौगी, बड़ चिचियाइ छै। आब ओहो पंखा कोन काम के जब लाइने नहि रहतै? तऽ आब इएह हाथक पंखा के सहारा, हाथ से पंखा डोलाओ आ तब जाके सुतू। तैयो गर्मी है, नहीं नींद अयतै। देवा देवा, 70 के जेना घमौरी भऽ गेल, पूरा छाड़ि देना देह में दिया के, पूरा देह होइत होइत जेना भऽ गेल गर्मी के मारे। जे नहि कराबो सीधा उसने ही लोग के सीधा जेना गरम पानी में धक्का उबाल दे तेना भऽ जाइ है। दादा। हो बौआ। आब कई घर में जब आ जाइ छी आइ बगलिए में। एहि घर में? हँ हँ। देखला दादा हो। सुतल छै। ई मुगियो छुतल है हो। आ मोबाइलो छै। मोबाइलो छै? हँ। अरे दुनी बहिनी जतला तऽ बनल है हो। कमाल बनतै। प्याल बाल के, प्याल बाल के। छौ हँ जा कहलियै घुसलै कनि कहलिया की हँ एहि दऽ के घुसा पहिले इएह तऽ हम कहै छी के मालक लगाउ सरिया के घुसी की दादा अरे तोरी बहिन पाँचे टका पाँचे ई घरे खुलो छै घर खुलल हो एना कला ना की कह तू जा घर में हँ घर में छेन झोला हम जे माल देखै छियै मौगी के मोबाइल टपाबै छियै आब देखै के नहीं है हँ जा ठीक छै जखन के जागतै तऽ छीटी मारबा ठीक छै ठीक छै रुकि जाओ ठीक छै तऽ चलि अइहा हँ चलि रे बाबा सरिया के खोलिहे देख छी माल जाल जेते लाइट मारि रहल छै आ सरिया के जइहे रे सरिया के बच के जइहे मथाइर मारै छै से बच के मोबाइल निकालबै मोबाइल गेल तऽ सरिया के से बुझा सरिया के मायके मोदी किया हो छै आबि गेलियै ऊपर घुसै के सुतू ना हम गाछी से आबि गेलियै यौ खेतै पकड़े मालदाम कोइ लऽ गेलै नहि दैके छै मालदाम कनि महँगा बिकाइ हइ सुतू सुतू आब अरे तोरी ई सपना रहल छै ई बुझै छै हमर घरे वाला ये ई कहो भी के बुआ बला मारि नहि दादा ओ निकल ले रे निकल ले रे नहि घिचोकनो जागि जेतै आराम से निकल ले दादा हो हाँ छटपटाइ छी क्या मच्छर कटै सुत सुत एनाहिते मे तोहर बाबू मारल गेलो एनाहिते मे मारैत मारैत दादा। हँ एना कला ना की तू चलि जा हम भोल हलिया में बा हम केना जेबै रे तू मरिए जेबी तऽ हम रहि के की करबो रे बहुते नीक लागै छै मोगी लग छुते में ई देख देख आ रे, ई देख कना गठिए ने छै से ने के मौगी बड़ा गर्मी लगे बेनाओ कोनो यौ बेनाओ कोनो बेना हँ अरे तुरी बहिन ई बेना कहै छै हम कैला बुझै छै घरे वाला ये तते नीन मोट छै से ने के सपना रहल छै निकलना कि नहि निकलना मौगी के जाल में फंसल छै नहीं ते में तू मारल जेमे रे निकल ले रे दादा निकल ले रे दादा कहलिया कि पीपल के छाँव में आराम कऽ ले जा हमरा हुए सरबा इहे सब करी कतौ तू मारल जेमे तोरो बाप नहीं तो मारल गेल रे बाप नहि तऽ मारल गेल हूँ तू तऽ कला कदीमा के चोली में मारल गेल छलै तऽ एनाहिते ने मौगी सब अथी कऽ देलकै रे ओ तऽ केना निकलियै ई मौगी तऽ पैर ऊपर कऽ दियै पैर ऊपर कऽ दियै किछु किछु जल्दी पार हो रे बचि गेलै बाल बाल दादा हो ओ दादा मोबाइल तऽ छुटि गेलै छोड़ले आब की हेतै नहि चलेबै खींच ने रे जल्दी रे डोरो होइए गुदगुदी लगे ना नहीं करू ना चुपचाप से सुतू ना सुतू ना फुटला सुतू ना सुतल नहीं होया बच्चों चल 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 ले आराम से रे ओना के अपना घरवालीके कहै छियै हे यै गाछिएमे चलू दुनू प्राणी गाछिएमे सुतब से नहि घर छोड़ैके तऽ नाम नहि लैत रहै है कन आइ देख आइ गाछीमे नहि गेलियै साँझ पहर तऽ सब आम उठा कऽ लऽ गेलै सब आम अन्हर बिहार आयल छलै जतेक आम गिरलै सब बीछके लऽ गेलै आ इएह आम हाथ लगलै हन बस एक पथिया की करियै घर एकरा छोड़ल नहि जा रहलै हन हमेशा कथी है कनि यहाँ पर अरे बा गैस सिलेंडर ई क्या करे गैस सिलेंडर? देखिए मोबाइल पर रख लो। हाँ? नहीं बाप रे भरल है कन। ई के बिसरि गेलै एतऽ पर? हमरा बुझाय केकरो गिर गेलै हन की, नहीं बुझाय है। खैर कोई बात नहीं, चला इएह गैस सिलेंडर गाछीमे लऽ जेबै, बस इएह पर चाय बना बना के पीबै गाछिएमे। हे भगवान, एनाहिते हमरा दिन दैत रहिए कि कोनो ने कोनो समय रास्ता पेड़ा पर मिलैत रहे, हमर घर भरैत रहेगा। बुझी लक्षता वाले के देखी देखी केना है सुतल, अपने कहीं है आ शरीर के नुआ कहीं और है। आँखे बंद के एगो आँख। दादा हाँ बौआ, कोई मंदाबा बलबलाइत आबै हो, बड़बड़ाइत आबै छै। हाँ सुनलियै हन आवाज। अरे तेरे बहिनी के एते रात बिरात के ई के है कन और हमरा देख के नुका रहल है? हमरा तो बुझ पड़ा कहीं चोर वोर तो नहीं है। रुक जो, आराम से देखे दे, देखे दे। बौआ गुबदू मार के रही है, जब तक मर्दावा नहीं जेतो तब तक तू नहीं उठिए। के रे? ओए अरे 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 बाप रे बाप रे बाप, ई तो हमरे चाची। हमरा पोता के नहीं मारा। पोता के नहीं मारा? जितने हमरा मारे जिया तो मार लिया। कौन पोता? आ तोर पोता। पोता कुछ चिलबिल से नहीं के। अरे सही सही बता के छा के छा? अरे हमर ताजी तोरा हाथ में केना आयल? हमरा घर में शेर पड़ल हन, चोरी केला हन। हम चोरी के लिए। हाँ हमर पोतो केलके एगो मोबाइल एगो पायल केलके। तोहर पोतो है शामिल? का है तोहर पोता? का है? कमरो गेले थे। चल पहले घर चल। दौड़ो जा जाओ जाओ, चोर पकड़ ली। ए बाप रे भाई, एकरा देख एकरा देख, घोड़ा बेच के सुत रहले हन। देख घर में सेन पूर दो सेन। के के सेन पूरल का है? आय अरे यार चोर हैया देख, देखो बाहर निकल बाहर निकल बाहर निकल। ई मन साले बाहर से तो हमरा सा ई के है? ये हमर पोता है। अहाँ के पोता हमरा ला की करे है? की नहीं करे है, दुनू दादा पोता चोर है। चोर? हाँ, अपना घर में सेन फोड़ के आया। देखियो बेचाती पर लोग भाग जातले आया। हमर प्यार के पायल हमर मोबाइल हमरा मार लिया। ये देख बगा हमरा पोता के छोड़ दे, आज छोड़े छी। अहो के मारो, अहो के पोतो के मारो। इमहर आओ तो इमहर आओ। नाती के तोरा नाती ए ना ना भरा त गेल। आप कत आप कत यह मजाल? हां घरे घरे घुस के सुतली रात में चोरी करे छै, गर्मी के फायदा उठा रहल छै तू। दादा दादा हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया। नहीं नहीं नहीं, चोरी करे हमरा मन लगे छै। पकड़ो तो। काम कुछ बेची चले लिए, अहाँ के पेन का पायलट चले लिए। अरे कथी के हल्ला हो रहल छै एक नाम? हां की भेल के हल्ला? हां ई दादा पोता मिलकर हमरा घर में चोरी कर लेला। के कह गिरा सब चोर है? हां चोर है। के भाई हम रहली बहरे में सुतल, हम देखब छी अपन सामान सब, देखब छी अपन सामान के देख देख के। हां गे my गे my, ई हमर सिलेंडर के उठा के लेल ये चोरा पट्टी वाली ये आइए, ये चोरा पट्टी वाली ये ई हमर पिया उठा के अहाँ ले लिए ये। आ ये सब दिया आदमी केहन बात करे छी? अहाँ के सिलेंडर हम किया लेबै रात के वो चोरा के? अरे लइके हम दिन देखर मांग के किया ने लेबै? से तो सही हम मांग के लियाबै छी, मगर सिलेंडर हमर लेलकै के उठा के? आइए अते बड़का चोर दुनू धर आयल है तब कहै छी के लेलकै उठा के? नहीं नहीं, हम बतबै छी, हम लऽ के एली सिलेंडर। अहाँ हमर सिलेंडर ले के लिए या? हाँ। दैया के दैया चोरा पट्टी वाली केना कहै छै हो हम सब किया लाल आँय आ केना घर ले जा कर घर से चोरा के लिए यो कहे आदमी ले आँय चोरबा खानदान से कम से अपना घर नहीं टप दे। जब लइके हम मांग के लेबै, चोरा के किया लेलियै? से देखियौ चोरा के किया लेलियै? अहाँ के लाज रहल नहि एखन को? अगरा अहाँ के नहीं टपे देब हम, हमरा घर में से कोनो चोरी होतै तऽ अहाँ के अरे नहीं बाप, लेबै। अरे सिलेंडर चले लिया अपना दुनू गोटा। ना ना पच गेलै ओकर या मजा लेके चाहिए आ ये कह तू भेलै बात बात तो सुनू कम से कम हमरा कथी सुनू? पूरा बात सुन लेना दुनू के हमरा डांटे लगलिए कनी अहाँ के दिमाग में कि हम चोर चुहार छियै। अरे भाई गाछी से अबै छलै ना आम के टोकरी लऽ के। हाँ। इस तरह ने देखलिए उ जे खट्टा है ना आरा जे कनी के नाली बनल है ओहिमे रखले राखल। हाँ? हमर नजर पड़लै, हम कहलिए के फेंक गेलै एहिमे, आब बुझियौ, केकर गिर गेलै। आब बुझियौ अहाँ ओतऽ से उठा के लेलियै हम। मतलब ई बहुत पोता दादा आ पोता चोरा के लऽ के जाइ छलै। अच्छा ई हम बताउ सब हम सब सब दिने कंदानिये चोरी करै छियै। खानदानिया चोरी? नहीं। दादा भका पोता के चोरी करना और सिखेतै। सही सही बाजू, ई देखे एकर नाम की है पता है? दुखालाल। आ तोरा तो मालूम छौ, एकर नाम है दुखहरण दास। एके बार देह पर बोल सारा दुख हर ले एकर। बोल कथी कहाँ कहाँ ई चोरी सिलेंडर केलिए हन? कहाँ से कहाँ कहाँ चोरी के लिए हन? कहाँ कहाँ? हाँ जल्दी बाज न त अखन त पुलिस के हाँ, बजा के चलो। थाना में चलो, हाँ, दे चलो, चलो, चलो। कथी रे? अहाँके पैल में से पायल चलेलियै आ मोबाइल चलेलियै। दादा तू की चलेला? हम अटैची चोरेलियै। अटैची चल। अटैची में कर आ हमर सिलेंडर के चोरेलकै? हम ही चले ने चले दादा सीआईडी में चले। ये my ये my ये दादा दिया छिकलकै। दिया। दादा सिखलकै? तू हम दादा के देखल को लाज रे हाथ रे चोरी करे ले। हमरा दादा के छोड़ दादा के तोरा मारबो, तोरा मारबो, तोरा मारबो। हम न मानू, देखियो हम तऽ अरे कऽ देलहुँ। तो पोता नहीं तोरा मारबो, दादा के केकरा मारिए? पोता नहीं बात। पकड़ दादा, पकड़। पकड़ो ना चोरा के, चलो मार के पकड़ो। बाबा डार दुखा के चला। गदैया गदैया हे भगवान, वो तो शुक्र है ये कि चोरबा के देख ले सारा सामान बच गेल अपना सबके, नहीं तो सारा लूट पुट के लक चल जीते आ ये। देख- धन्यवाद हमरा करियो दुनू गोटा मिलके आ कि हम गाछी से सही वक्त में चल एलियै आ तब चोरबा पकड़ेलै। से तो सही बात कहै छी, लेकिन गदैया गदैया केहन छलै चोरबा या दादा भक पोता के चोरी करनाइ सिखबै छलै? कहियो तो सब्सक्राइबर बाबू यो एहनो कतौ देखने होबै कि दादा पोता के चोरी करला सिखेतै? धुरचा मर किया नहीं जेतै एहन में भूखले प्यासले, लेकिन चोरी करतै करेतै अपन पोता से। अरे खानदानी पेशा कहियो ना। खानदानी पेशा। हाँ। आँय? अरे नहीं रहे घर में तो नहीं खाए, एक मुट्ठी कम खाए, लेकिन बाल बच्चा के नीक शिक्षा दी, सही नीक बात। स्कूल में पढ़ावे लिखावे ताकि आगे जाकर नाम रोशन करे, ई नहीं कि नाम बदनाम करे, थाना पुलिस होए, केस फौजदारी होए। कहियो तो देखने छलियै हन कतऽ? ताहि दुआरे कहै छी अपना अपना बाल बच्चा के नीक संस्कार नीक ज्ञान बुद्धि देब, पढ़ायब लिखायब ताकि आगे जाके अहाँ सबके नाम रोशन करे, एहन नहीं कि नाम बदनाम कऽ दे।